आँखि मकमकाइत रहैए मकमकाइत काम काज सब। काकी, भनसा भऽ गेलियै? भनसा भऽ गेल रहितै तऽ लहसुन कैला सोहितियै? आइ काकी, एकटा बात कहू? कथी? आइ लड़का वाला सब जरे कोनो ओहन चालि व्यवहार केलकै ये लोक आइ? कथी भेलैया? केना अहाँ ओहि लड़का वाला सबके गारि पढ़ि के भगा देलियै? केना नहि भगैयै यै? आँय, लड़का छलैया बड़ चिकन, लेकिन छलैया प्राइवेट नौकरी। हमरा ने चाही प्राइवेट नौकरी। आइ तऽ लड़का देखू में बड़ सुंदर छलैया आ पैसो कहाँ बहुते बहुते कमाइ छलैया, तब यहाँ के प्राइवेट नौकरी से कोन मतलब छल? नहि तऽ प्रॉब्लम नहि रहतै? हमार बेटी के देखै छै रसीली के, एकदम चम चम करी। हमरा सरकारी नौकरी वाला चाही। सरकारी नौकरी वाला सरलो रहतै, कहतै सरलो भुन्ना तऽ रहू के दुन्ना। कथी सरकारी नौकरी लगे यहाँ चटबै से? ए, बेसी लोल नहि बाजा, जो निकाल। हमर बेटी है, हमरा सरकारी नौकरी वाला लड़का चाही। नौकरी वाला चाही। वही देश के बदला तऽ मारबे करब हम धोछिनिया कहीं के। मन जरा के धऽ दैया हमर बेटिया, जे मन होत से करब। आई रसीली, सुन तऽ, अहाँ मतार के कोन भूत सवार भऽ गेल है से कहियो सरकारी नौकरी वाला जुड़े बियाह करेबै? दूर, हम के जान गेलियै। हाँ ये, ओते नीक नीक लड़का सब अबै है के आ चप्पल जूता मार के भगा दै हबा। बियाह कऽ लेतै तऽ नहीं होतै? ये अब हम कथी कहिए? अब माय जे कही तऽ माय के बात तऽ मानऽ पड़तै ने। आ यहाँ कोन जॉब वाली छी से सरकारी नौकरी वाला जुड़े बियाह करबै? हमहूँ देखै छी केना भऽ जाइ। माय गए। आँय। कथी करै छी? गोर रंगै छी। आइ गे माय। आँय। भैया के तऽ आब तऽ सरकारी नौकरी भए गेलू, तऽ बियाह उआह करा देबी तऽ ठीक रहतू ना? गई हाँ गई, करा देबै। उ मनसा नहीं हाँ खादन, ओकरा गाँव में बड़ सुंदर लड़की है। सच्चे? हाँ, तऽ उएह अबै है देखबै गे माय गे, करा दे ने इहे लगन में बियाह, हमरा डांस करे के बड़ मन होइए। हमरो इएह विचार है। उ सब अबै वाला है। लड़की वाला देखो भी है? हाँ। गई, तू सब कैला हैरान भेल छे? हम अभी तक बियाह शादी नहीं करबो। एक साल रुक ना, ताके बाद पोरका देखल जेतै। आई रे, अब बुढ़ा जेबी तब तू शादी करबी? आ लड़की वाला आबऽ वाला है, घरे रह। देखो भैया, तू कतू नहीं जा, उ मनसा नहीं है से लड़की वाला के लके अबी ही आई। हाँ। ले तोरा सबके जे विचार। नहीं जाना भैया कतू? नहीं जाइ छी कतौ। कते निक बियाह भ जेतै तऽ ठीक रहतै ने भौजी? तोरा रहतै। सबके जिद लागल हो, बियाह बियाह बियाह। अभी तऽ भरखरे नौकरी भेबे करी। हम कहलियै कनिका दिन पैसा तैसा कमाएब, कुछो प्रगति करब, ताहिके बाद सोचबै। ओ पैसा तऽ कमाइए लेबा ना, कनिया जेते सुंदर छूट जेते तब हाँ। कतऽ से लेबो? कनिया, एगो बात कहै छियै, हम बड़े खुश छियै जे कहुना सरकारी नौकरी वाला लड़का तो खोजला। हाँ ये काकी, हमरा गाँवे में छलैया। गाँवे में छल ना? हाँ। एगो बात कहै छियै, हम ओहि लड़का के लागी आ सरकारी नौकरी के लागी हेहरू होइ छलियै जे हमरा बेटी के नसीब में सरकारी नौकरी वाला होय कि नहीं होय। ये काकी, हमरो नहीं छल बुझल। हमरे गाँव में छलैया, खर खर पास भेलैया। चल, बढ़िया बात। मास्टर है, सरकारी नौकरी भेलैया। मास्टर? हाँ। पसंदे पसंद है, आ जे दान दक्षिणा लेते हम देवाला तैयारी छी, बुझलियै? सरकारी नौकरी के लागी मरै छलियै, आब हमरा जमाई भेट गेल, देबै पूरे दिल खोलि कऽ। जमाइयो भेट गेल, घरो दुआर हबे बड नीक। हाँ। रसीली के तऽ बड़े मानते ओकर साउस, भागे वाला के ओहन घर बना भेजै। हाँ, सही बात है कि हमर बेटी भगवानी है। बना दियौ तऽ बहु के कनिका दऽ देब। होती हमरा देब। आय रसीली। आय। या तऽ यहाँ के सरकारी नौकरी वाला जरे बियाह होत नहीं? हाँ, देखियो ना, माय गेली देखऽ लागी। देखियौ अब लड़का केहन रहैया। ये से बात तो होय, हमरा बड़ टेंशन हो भी आब केहन होय केहन होय। ई, यार यहाँ कतबो टेंशन लू, यहाँ के कपार में सरकारी नौकरी वाला चिपक गेल, चाहे ओकर मुंह कान केहनो रहू, करही पड़त। तेहन बात नहीं है, अब माय गेली पसंद करे तऽ नीके होते। बाप रे बा, हमरा सब चीज बड़ बढ़िया पसंद भेल। आब समझिए नहीं, ये चीज कहू जे दान दहेज अपना मुँह से अहाँ जे खोलबै से दिया ला हम तैयारी छी। जा, ओहिमे कहऽ वाला कोन बात है? 5 लाख रुपया दऽ दियौ, एकटा गाड़ी दऽ दियौ, आ जे सोना चांदी होई ना अहाँ अपना बेटी के दऽ देबी ने, भऽ गेलै। 5 लाख कही ने। तऽ सरकारी नौकरी वाला है ना? हाँ, से तऽ है, हमरा बड़ पसीन है। जोड़ी बड़ जमतै काकी। हे, हम बड़ बढ़िया, हम स्वीकार लेली 5 लाख रुपया, एगो गाड़ी आ जे सोना चानी होते अपना बेटी के दऽ देब। भऽ गेलै। भेलै, चलू दिन कहिया के राखब? हां कही काकी कही। हैं कहिया के रखबै? हम फोन क देब से हेतै ने तऽ अहीं फोन कऽ के कहि देब। गेलै तैयारी रहू, कोनो बात नहीं। कहै है जे ओ कारी रंग भगवानो के आ देखे कते नि समतूर है। खुश नीक रह तऽ खा लीती तऽ। दूर कथी खायब, अखने गाँव के मार के ओरियान बात करऽ पड़त। चल, ले आन अनसा जाइ छी होतै। तऽ फोन कहिया देब हेतै? होतै होतै। फू बाप रे भेलौ? हाँ, ओ बुढ़िया अपने से खाली बाइक चला के आयल। कोन स्कूल में हम धिया पुता सबके पढ़बै छी, ई बुढ़िया आबि के हमरा पढ़ा के गेलो, दिमाग खराब कर ई सब करम हमरा। पूरा गौआ नाम जस लैया। अरे काकी हाँ केना रहै अहाँके बेटी नीक से? बड़ बढ़िया से रहै, कैला ने रहतै? हाँ डील डोल से सज बज के बेटी के बियाह के लिए देखबे के लिए। हाँ सरकारी नौकरी वाला है। ठीक हब त मुँह कैला सात कोन घुमाबै छी से नहीं करा देलियै ने बेटी के करिकवा जरे बियाह। हे ओहन बात नहीं बाजू, सरकारी नौकरी है ना वो त करिकवे रहै छी, त कबरो रहतै त करा दीती। हमर बेटी के सरकारी नौकरी वाला लड़का भेटलै, एहि के मतलब जिंदगी ओकर सुरक्षित भ गेली। हाँ ठीक हब जाऊ ना, बढ़िया से कटि जेतै जिंदगी, वएह बड़का भारी बात है ना। हाँ त आब कहबै बेटी के कनिका बढ़िया से काम धाम करा रह नीक से। सब गुण अबै ओहिमे नहि काटा वाला है। जा अब धरखने नौकरी के लागी नेंगरा लुल्हा जरे बियाह करा दे। ए कथी करै छी? अनसा अनसा हाँ भैया हम जाइ छी स्कूल पढ़ाबऽ। होतै नीक से जइहे। भौजी के ना ध्यान रखिए। होतै। होतै। अंसा कथी मनाउ त होतै अब। कहू ने भौजी कथी कहै छली? देखलियै अहाँ अपन भैया के गेलियै तऽ एको बेर कहलक से हम जाइ छी स्कूल पढ़बऽ ला। हे भगवान भौजी अहाँ पागल छी? हमरा कहलक कि ना से जाइ छु अंसा तू भौजी के ख्याल राखी। ई नहीं सोचू कि अहाँके भैया प्यार नहीं करिय, बहुते प्यार करिय। से तऽ हमहूँ देखबे करै छी। ओहि के लागी दुखी नहीं होबो, साँझ में चलि अयतै। सुनू ना, हम ने अहाँके सब दिन एहि देखैत रहै छी जाइत, अहाँ बड नीक लागै छी हमरा। कथी बजलियै? कहलियै अहाँ बड नीक लागै छी हमरा। देखिन जकरा चिन्ह नहीं जान से हमर तारीफ करे आ हमर घर वाला के कोनो फिकीर न करे के बाका के नहीं। कथी भेल? नहीं नहीं कुछो। हम कोनो बात कहली तऽ कोनो दिक्कत भेल? नहीं से बात नहीं। दिक्कत भेल तऽ कहि दू हमरा। नहीं अहूँ बड नीक छी। सुनू ना, कहली अहाँ अपन नंबर दिअ सकै छियै? कैला यै? ओहने बातचीत करे ला हाल चाल पूछतियै ताहि दुआरे। ठीक है तऽ सुनू ना। हाँ लो दै छी। देखियौ हम अपन नंबर ओना ककरो नहीं दै छी, लेकिन अहाँ हमरा बड नीक लगै छी ताहि दुआरे दऽ देलियै। अच्छा ठीक है, हम फोन करब, बाय। आइए कुछ यहाँ के पता चलल? कथी है? कलकतिया वाली काकी घरे के? नहीं कथी भेलियै कौन? रसीली के कहा लड़का नहीं पसंद है। कैला? देखने छै केहन कारी झोरी है तो ओहन केना पसंद रहतै? उ तऽ कलकतिया वाली काकी अपना जिद पर बियाह केलकै सरकारी नौकरी वाला जरे करबेलकै। ये सुनू अब कारिये रंग है तऽ की भऽ गेलै? रसलियो के मगर बूझऽ चाही, अपन घर द्वार सम्हारतै कि आब कहला से होतै नहीं पसंद है। आ ये आब धरखने ओते सुंदर लड़की के कुत्ता मुँह वाला जरे बियाह करा देतै तऽ केना रहि जैतै? आँय देखियौ तऽ अहूँ नहि कुछो कह सकै छी, किस्मत किस्मत के बात होइ है। ओकर मतार कहै छलै सरकारी नौकरी वाला जरे बियाह करेबै तऽ अपन सरकारी नौकरी वाला खोजि देलियै। आब ओकरा नसीब में जे रहे हमरा ओहिसँ मतलब नहीं। माय गे एकटा बात कहियौ? कथी? कि भैया भौजी के हम नीक जकाँ मेल नहीं देखैत रहै छी। नहीं के ओहन बात नहीं, मेल तऽ बहुते है, मतलब तोहर भौजी ना हो ओ कोनो और बैठल तोहर भैया ओकरे ला तऽ कमाई हो आ एकटा उएह हो से बात नहीं बुझैत रहै। जे जे रे बोझ भौजी देखल जेतै छोड़ा। सुनू ना, कहलियै काल्हि खुमा माय अनसा हम सब आदमी जाइ छी मंदिर के तऽ हम चलू ने। हमरा नहीं जाए के मंदिर तंदिर। कैला? हमरा जाही के नहीं है, हमरा तो भगवान पर से भरोसे उठ गेल हब। कैला ना बोइ छै, हरदम अहाँ पिताइले रहै छी। सब आदमी जाही साथ में जबी तऽ हमरो सबके निमन लगतै ने। हाँ उहे तो अहाँ के घर के हर एक आदमी लागी टाइम है, हमरा ला कहियो टाइम हब? कहियो जाओ ना, अहाँ के तक पढ़वा जाए के हब, मास्टर छिन त जाओ। तब जे नौकरी तऽ नौकरी करऽ पड़तै ने, फेन तऽ साँझमे अयबे करै छी आ जब इते अबै छी तऽ अहाँ खाली झरकि के बजै छी। केना नहीं झरक के बाजू यौ? एको रुपया हमरा दै छी? हमरा नहीं शौक से हम निक निक साड़ी पहनू, निक निक जगह पर घूमऽ जाओ। आँय जते कमाइ छी से सब जाइ छी मतारि के दया आनै छी। हे भगवान, सरकारी नौकरी वाला के सैलरीए कते रहे है कि हुना घर चली है, भऽ गेलै ने। आ my guardian है तऽ माय के देबै, ओ अपना हिसाब से घर चला रहल है। अहाँके कोनो चीज के आवश्यकता पड़े तऽ माय के कहियौ ने। हाँ माय ही हमर घर वाला, माय के जी कहला कि अहाँ छी घर वाला। हे, शांत हो, एना जे बजै छी ने आ माय सुनते अनसा सुनते कथी दुनू में झगड़ा होइ है। हे, सुनू ने। हमरा बाते नहीं करके यहाँ से चल जाओ ओतऽ से। तो हम छी घर वाला तऽ हमरा से नहीं बात करबै तऽ केकरा से बात करबै अहाँ? ये जाओ ना ओतऽ से।